साल साल बरसेनी तकलीफ दुख हो रहल है, लेकिन सुने वाला कोई नहीं है। सुने वाला वार्ड अध्यक्ष, वार्ड समाज, कोनो मेयर, कोनो सुने वाला नहीं है। जे व्यक्ति काम करैके लेल अबै छै, जे व्यक्ति जनताके गाड़ीमे हक हितके लड़ै छै, हम ओकरा कहाँ वोट दै छियै? हम तऽ कहै छियै नेपाली कांग्रेस, एमाले, माओवादी, ओ जे जे आदमी 70 वर्षके छै, 75 वर्षके छै, जे अपना आपके लिए सम्हालि सकैए, ओ देश कथी सम्हालतै? नमस्कार, टीवी टुडे के स्पेशल रिपोर्ट में अपने संपूर्ण गोटे के स्वागत है। हम चांदनी अखन हम जनकपुर उपमहानगरपालिका वार्ड नंबर 2 स्थित उपस्थित छी आ एहिठाम जे ई पानि के रफ्तार छै पोखरि उछलला के कारणसँ आ नाला सब जाम भेला के कारणसँ जे छै से ई पानि के रफ्तार देख सकै छी, जेना बुझा रहल छै कि बाढ़िसँ कम नहि, एकटा नदीसँ कम नहि ई लागि रहल छै। आ अखन मात्र ई जनकपुर धाम उपमहानगरपालिका 2 नंबर के ई अवस्था एहन नहि छै। ई अखन विभिन्न एरियाके विभिन्न वार्डके समस्या जे छै से इएह समस्या छै देखल गेलैए। नाला जे छै से समयपर नहि साफ केलाके कारणसँ, इंजीनियरके अध्ययनके कारणसँ जे छै से आइ ई अवस्था जनकपुर धाममे देखऽके पड़ि रहल छै। किएक तऽ जखन इंजीनियरके कतेक पानिके फ्लो छै ओहि अनुसारसँ जे छै एकटा एहि एरियामे कतेक पानि जे छै से होम पाइपमे जा सकैए, ओ केहन फ्लो रहतै ओहि अनुसारसँ जे छै से एहिठाम पानिके बहाव देबाक चाही, ओ होम पाइप देबाक चाही। लेकिन ओहि अनुसारसँ एहिठाम जे छै से इंजीनियरके अध्ययन नीकसँ नहि भेलाके कारणसँ जे छै से ई काम सब जे छै से एतेक खराब भेलाके कारणसँ आइ जनकपुर जे छै से डूबऽके अवस्थामे भऽ चुकल छै। एहिठाम देख सकै छी जे पूरे सम्पूर्ण आदमी सबके घरमे पानि पैसल छै। ई मात्र अङ्गनामे मात्रे एतबे पानि नहि छै, घरो सबमे जे छै से आदमी सबके घर नीच भेलाके कारणसँ जे छै से पानि सब घरमे लोकके पैसि चुकल छै। विभिन्न एरियामे जे जनकपुरके देखबै एकदम मेन सिटी सब जे छै, खास कऽ कऽ ओ एरिया सब आओर डुबानमे छै। एहिठाम नालाके कारण, नाला अगर समयपर यदि जे रहितै ओ साफ भऽ चुकल, अथवा वार्ड अध्यक्ष करबथुन या अथवा मेयर साफ करबथुन, एतेक सङ्घ सरकार छै, एतेक छै, लेकिन हुनका सबके जे छै से नदी व्यवस्था विपद व्यवस्थापनके अलगे हुनका सबके समिति बनल छै। लेकिन मात्र बड़का बड़का पैघ पैघ बात जे छै सरकार सब करै छै। जखन बाढ़िके समय चलि अबै छै, जखन एहन अवस्था चलि अबै छै, तखन जे छै सफाइके कार्य जे छै से ओ सब शुरू करै छथिन। अखन जनकपुर धाम उप महानगरपालिका पूरे जे छै से डुबानके अवस्थामे भऽ चुकल छै, किएक तऽ पूरे नाला जाम छै। पूरे नालाके कचरा जे छै से ओहि नालामे जाम भेलाके कारणसँ ओ सफाइ नहि समयपर भेलाके कारणसँ जे छै से ई अवस्था छै। सरकार सब सब दिन अथवा वार्ड अध्यक्ष होइ आ अथवा मेयर साहब होथिन, सब दिन जे छै हुनका सबके कार्यक्रम खतम होइतै तकर बाद आगाँके काज सब करितथिन, लेकिन हुनका सबके कार्यक्रमसँ जे छै से फुर्सत नहि भेलाके कारण आइ ई अवस्था जे छै से जनकपुरके वार्ड नंबर 25के इएह अवस्था देखल गेलैए। हरेक ठाम जे छै से डुबानमे अपने सबके देखायब जे पोखरि कोन हिसाबसँ जे छै से एहिठाम उछलल गेल छै। नालीके देखियौ अखन एतेक पैघ पैघ जे घास जे छै से ई घास सब समयपर अगर उखड़ल रहितै, समयपर अगर रहितै सफाइ केने वार्ड अध्यक्ष, तऽ ई अवस्था जे छै से वार्डके नहि देखयमे अबितै। ई ठीक ई जे छै से एहिठामसँ अहाँ मिल्स एरिया जा सकै छी, एहिठामसँ जानकी मन्दिर पासेमे छै आ एहि एरियाके ई अवस्था छै। हमसभ विभिन्न एरियाके अवस्था देखाब, स्थानीय सबसँ बातचीत करब आ सम्पूर्ण अपने सबके जानकारी करायब जे अखन जनकपुर धाममे सम्पूर्ण आदमी सबके अखन केहन छै, मतलब छातीपर हाथ जे की हाथ घरमे पानि पैसलासँ मात्र खाली ओ समस्या नहि छै कि पानिए आदमीके ओ दिक्कत कऽ सकै छै, सर सामान सम्पूर्ण भीज सकैत अछि। अपने सबके हम एहिठाम स्थानीय सबसँ बातचीत करब, हुनका सबके की केहन अखन समस्या भोगऽ पड़ि रहल छै से अपने सबके जानकारी करबै छी। तहिना हमरा सबके बीचमे स्थानीय छथिन, हुनकासँ हमसब बातचीत करब। ई अखन एतेक पानि, एक रातिके पानिमे ई अवस्था एलै, ई कहाँसँ एतेक पानि आबि गेलै? सब लक्ष्मण अखाड़ा पोखरी के पानी आकर के ठेकेदार तोड़ देलकै या आ पूरा पानी इधर गंदा पानी सब चलल है। अहाँ सब आवाज नहि उठेली जे ई पानिसँ हमरा पूरा सबके बहुत आवाज उठेली, लेकिन तोड़ के डोजर लान के तोड़ के चल गेलै। ई कहिया कहिया तोड़ि देलकै? अभी तोड़लकै। अखन ई पोखरिके 7 पानि बजे, 7 बजे। तब अहाँ सबके ई पानिके लऽ कऽ तखन घर सबमे और पानि गेलै? नहि, पानी तऽ निकलै छलै पोखर से, फिर भी आकर के तोड़ देलकै और बोहा कर देलकै पानी। एहिमे दोषी केकरा मानै छी अहाँ? एहिमे सरकारवला मेयर साहब दोषी छथि कि एहिठामके वार्ड अध्यक्ष दोषी भेलथि, के दोषी बुझा रहल ये? दोषी तऽ बुझा रहल है अहाँके ई लक्ष्मण अखाड़ा पोखरीके जे ठेकेदार है, ओ बदमाशी करत रहै छै हरेक साल, प्रत्येक साल हमरा सबके दुख दे रहल है। हरेक साल अहाँ सबके पानिसँ जे छै समस्या। हरेक अहाँ सब साल। मेयर साहब आबि कऽ अथवा वार्ड अध्यक्षके इस चीजके तऽ नियंत्रण करऽके चाही ने? हाँ, नियंत्रण नहि करै छै मेयर साहब, कभी भी नियंत्रण ई चीजके कोई भी नहि। अखन एतेक समस्या भेलै, मेयर साहब एलैए एको बेर? एक बार भी नहि। ठेकेदार है पता नहि, 1.5 महीना से हमरा सब ओ देखे रास्ता बंद है आ ओ पानी और जते बरसै छै सब घरेमे घुसै छै। एहिसँ की सब क्षति भेलै अखन तक? पूरा क्षति भऽ गेलै, देख लू ने दोकानके। देख सकै छी जे एहिठाम ई किराना दोकान छै, किराना दोकानमे पानि अखन उछलने छथिन, हिनका पूरे जे छै से पानि घरमे पैसलाके कारणसँ। ओनामे बुझबे करै छी कि एकटा किराना दोकानमे कतेक सामग्री रहै छै, कियाकि तऽ किराने दोकानसँ जे किचन सब चलै छै। एहिठाम ठेकेदार आबि कऽ भोरमे आइ 7 बजे छै, जब एतेक रातिके पानिमे अगर जनकपुर एतेक अवस्था खराब होबऽ सकै छै तऽ 2 दिन अगर पानि पड़े तऽ जनकपुरके अवस्था केहन हेतै? एहिपर किया नहि सरकारवलाके ध्यान गेलै? हम फेर दोसर स्थानीयसँ बातचीत करै छी, हुनका सबके समस्या जहिना के तहिना अपने सबके समक्ष रखै छी। तहिना 9 नम्बरके स्थानीय छथिन, की नाम भेलै? हमरा मीरा मंडल। मीरा मंडल, की समस्या अखन भऽ रहल छै? पानि समस्या, हमसब घरसँ निकलै छी बहुत कठिनाइ होइ है, ताहि लए कऽ धियो पुता पढ़े जाइ है, बहुत कठिनाइ होइ है, ताहि लए ई पानि रोड पर है तऽ एहिके समस्याके हल केना होतै, अहाँ सब करियौ से बात। बहुत समस्या भऽ रहल छै ने? बहुत ही समस्या हो रहल है। हिनकर बात सुनू अपने सब, वास्तवमे बच्चा सबके अखन पठन पाठनके लेल स्कूलमे जाके समस्या, ई पानि आदमीके प्यारमे लागलासँ विभिन्न प्रकारके रोग लागि सकै अइ, ताहिपरसँ कतहु ईंटा तऽ कतहु अहाँके शीशा ओहिना बाट पर छै, ओहन प्रकारसँ सर सफाइ नहि भेलाके कारणसँ ई पानिके कारणसँ विभिन्न प्रकारके जे छै से समस्या उत्पन्न होबऽ सकै। तहिना अखन ई 9 नम्बरके अवस्था छै। ई 9 नम्बर वार्डमे प्रत्येक गलीमे जे छै से वएह ओहिना नाला जाम छै आ पानि जे छै से आदमीके घर सबमे पैसि रहल छै। ई 9 नम्बर वार्डके ई संकट मोचनके पाछाँके दृश्य छै आ एहिठाम वएह अवस्था छै। देख सकै छी जे एहिठाम पूरे ई एरियाके नाम संकेत एरिया छै आ एरियामे जे छै से वएह अवस्था छै। एहिठाम सब नाला जाम छै आ मेन एक तऽ समस्या की छै कि जब आदमी सब घरो बनबै छै तऽ ओ गिट्टी बालू जे छै से रोडे पर खसबै छै, ओहिसँ नाला जाम भेलै अथवा फेर पाछाँसँ ओकरा सफा करबा देबक चाही, से सब नहि करै छै। एहिमे कनिक जे छै से स्थानीय सबके त्रुटि छनि आ ओहिके लेल अपनेके नाम की भेल? रंजीत कुमार यादव। अहाँ एहिठामके स्थानीय? जी जी, हम एहि स्थानके स्थानीय छी, 9 वार्डमे हमर घर भेलै। एहिठाम ई अवस्था जे देख रहल छी अहाँ सबके, ई पानिके कतेक सालसँ अहाँ सब ई समस्या भोगै छी? ई पानिके समस्या हम लगभग 3-4 सालसँ देख रहल छी कि पानि एकदम नाला एकदम जाम भऽ रहल है, नालाके साफ नहि भऽ रहल है, मतलब रोडके दुनू तरफसँ एकदम कऽ देने, एतऽ हाइट कऽ के एनी गहीँर बना देने, हमरा सबके घरमे पानि एकदम घुसि रहल है। परमेश्वर शाह जी जब भोटके समयमे अबै छै अपनेके तऽ सबके घर घर गेट खोलि खोलि के नमस्कार करै छै। अखन परमेश्वर जी तऽ ओ पूर्व भऽ चुकलखिन अपना समय में, लेकिन अखन के जे करेंट छथिन ओ सब आयल छलखिन, हुनका सब में अहाँ सबके गुनासो पोखक चाही ने? अभी तक वहाँ कोई अयबे नहीं कहली कि केकरा हमसब गुनासो कही, जाके हमसब कई बेर नगरपालिका में गेलियै, कहबो केलियै, हँ देखै छी, अबै छी, देख रहल छी, कऽ रहल छी, अभी तक कोनो सुनवाई नहि है, कोनो माने मतलब नहि है, मतलब कुछ भी कहला से ओ सब नहीं सुनि रहल है। कि अहाँ सबके ई नाला कते दिन पर खास कऽ साफ होइ छै, होइ छै कि नहि होइ छै? ई नाला अबै छै साफ कहियो काल, मतलब 15 दिन पर 20 दिन पर एक बार नालाके साफ करायल। अखन तऽ पानि जाम छै, नाला साफ करऽके कहै छियै तऽ कोइ नहि आके साफ कऽ रहल है, एकदम जाम है। कैलाकि नगरपालिकाके आदमी कहै छै, कहलक ए गर्दैन, गएर मेयर साहबलाई भन्नु, वार्ड अध्यक्षलाई भन्नुहोस्, मलाई किन भनिरहेछ, यस्तो कुरा गरिरहेछ उहाँहरूले। जी, एहिठामके अवस्था अपने सबके देखेलहुँ हेँ। पूरे जनकपुरमे अखन पूरी नालाके पानि सब उल्टे जे छै से रोड पर आबि कऽ आदमी सबके घरमे जे छै से घुसि रहल छै। विभिन्न एरियाके अखन समस्या इएह समस्या छै। तहिना हमसब अखन विभिन्न जे एरिया सबमे हमसब एलहुँ हेँ, जेना 11 नम्बर वार्डमे, तहिना अखन जे छै से देवी चौक होइत सम्पूर्ण एरियाके हमसब दृश्य लऽ रहल छी, अवस्था देख रहल छी। एहिठाम ई वार्ड नम्बर 9 के अवस्था छै जे ई मुख्य राजमार्ग रोड कहल जाइ छै, जकरा रामानन्द चौक आगाँ भऽ गेलै। एहिठाम जे छै से पिरारी चौकसँ आगाँ बागवानी छै। एहि पाछामे दृश्य देख सकै छी जे नदी जकाँ भऽ चुकल छै, पूरे गली जे छै डुबानमे छै। अपनेके नाम की भेलै? जी, हम नाम प्रकाश ठाकुर। प्रकाश ठाकुर एहिठाम के स्थानीय छी अपने? जी हाँ, स्थानीय छी हम एहिठाम। ई की कारणसँ जे छै से एहिठाम पानि नहि एहिठाम के जे पानि लिंकेज जे है से ज्वाइंट कर चाही हाईवे लाइन में, एकटा में ज्वाइंट है एकटा में ज्वाइंट नहीं छै। एहिके लऽ के अहाँके बरसेनी साले पीछे आम जनता के जाय लागी आबे लागी, जबकि मेन रोड होइत में बागवानी एहिठाम जाइ छै 12 बीघा, एहिठाम जाइ छै 12 बीघा में जाइ छै संकट मंदिर। सारा जनता के एहिठाम से साल साल बरसेनी तकलीफ दुख हो रहल है, लेकिन सुने वाला कोई नहीं है। सुने वाला वार्ड अध्यक्ष वार्ड समाज कोनो मेयर कोनो सुने वाला नहीं। एहि लागी कोनो एहि रोड के कोई देखे वाला कोई नहीं है। पटक पटक बात उठा रहा है, लेकिन भी फिर भी लोग सुने तैयार नहीं है। अहाँ सबके हरेक साल ई परेशानी भोग रहल छै? हर एक साल घर हर एक घर जाले मैडम अपने के हर एक घर में पानी पैसा लेटा हम, ई रोड नहीं हर एक घर घर में पानी पैसा लेटा। एहिसँ पूर्व जे छै से मेयर साहब के तैयारी करबाक चाही नहि जे एहि सबके नाला ताला नाला ताला साफ करबै कि नहि? वार्ड सदस्य के हम वार्ड अध्यक्ष हमसे पटक पटक कहली हुनका सास सर के, फिर भी उसमें लगता तैयार नहीं छथिन। नहीं हम कह दै छी भऽ जायत, रोड बना देलखिन, रोड लेकिन क्लियर नहीं है, रोड के जे ढोआ सटि गेल, ढोआ छै ने। अब एहन प्रोग्राम बनाबै छी अहाँ से एस्टिमेट करै छी, एहन एस्टिमेट करै छी अहाँ सब, एस्टिमेटे कथी गलती, जब लीकेज पानी हुआ लीकेज लीकेज वो लीकेज में पानी के सेवे नहीं है। हम जनता सब तऽ गलत केनही छी, हम जनता सब कहियो अगाडि नहि बढ़ली कामके लेल, हमेशा हमेशा खराब चीजमे, हमेशा खराब चीजमे, नहि तऽ एहन एहन चीज बाँकी रहतै आइ तऽ आब एकर परिणाम बुझा रहल, एकर मुख्य दोषी के बुझा रहल? एकर मुख्य दोषी जे हम जनतेके दै छियै, जनता बढ़िआँ आदमीके नहि अथी करै छै, ताहिके परिणाम भोगऽ पड़ै छै। हुनका सबके की करबाक चाही? जेना एखन बरसात के अपने एगो बात कहल जाओ, आइ बालेन साहु जे जीतलै बालेन साहु कोनो पार्टीके आदमी छलैए, स्वतंत्र आदमीके छलैए, हमरा पार्टीसँ कोन मतलब है, हमरा तऽ आ व्यक्ति व्यक्ति चिन्हऽ पड़लै, जे व्यक्ति काम करैके लेल अबै छै, जे व्यक्ति जनताके अगाडीमे हक हितके लड़ै छै, हम ओकरा कहाँ वोट दै छियै? हम तऽ कहै छियै नेपाली कांग्रेस, एमाले, माओवादी, ओ जे जे आदमी 70 वर्षके छै, 75 वर्षके छै, जे अपना आपके नहि सम्हालि सकैए ओ देश कथी सम्हालतै? आँय अखन एहि कारणसँ कतेक बड़का अखन अहाँके हर्जाना भोगऽ पड़ि रहल छै, कतेक समस्या उत्पन्न भऽ अरे गेल? समस्या, अरे हम कहै छी देशमे जन नेता कथीके लेल होइ छै? समस्याके समाधान करैके लेल। लेकिन एहिठाम नेताके हम की करै देखै छियै? समस्याके उत्पादन करै छै ताकि हम केना खुशी रहै, बस एतबे बात हम चली। ओ समस्या समाधान नहि करै छै, ओ समस्या उत्पादन करै छै डेली बाय डेली। बहुत बहुत धन्यवाद। हिनका सबके जे छै आक्रोश, जे हिनका सबके अखन समस्या भोगऽ पड़ि रहल छनि, ओ समस्याके कारणसँ ई सब पीड़ित भऽ चुकल छथिन। आ हिनका सबके समस्या मात्र खाली 1-2 एरियाके नहि, ई देखल जाय तऽ पूरे 25 वार्ड नंबर जनकपुर धामके एहने जे छै से जलमग्न अखन भऽ चुकल छै। ई मुख्य एरिया छै ई सब, जे एहिसँ हाईवेसँ अहाँ रामानन्द चौकपर हरेक जे छै से जतेक यात्रु सब अबै छथिन, जतेक पर्यटन सब अबै छथिन, रामानन्द चौकपर अगर बसके यात्री उतरै छै, एहिठाम अखन अवस्था देख सकै छियै जे ई पूरे जहिनाके तहिना ई दृश्यमे जे छै से देखा रहल छै। आ हिनका सबके पीड़ा के सुनतै? आखिर अमूल्य वोट एते विश्वास कऽ कऽ ई सब जे जे एहिठामके स्थानीय के जितबै छथिन, वार्ड अध्यक्ष जितबै, संघके जितबै छथिन जी। मतलब हमसब एगो बैलेंस आइ काठमांडूके ओते बढ़िआँ महानगरपालिका जे ओते बड़का एरिया छै तेकरा तऽ ओ एहि स्थितिमे आनि देलकैए, तऽ एहिठमन हम जनता कहिया सचेत हेबै? हम आग्रह करै छी जनतासँ कि नहि होइ छै तऽ घर घरसँ निकलू, देखियौ काम होइ छै कि नहि होइ छै। जनताके पैसा अइ, हमर पैसा अइ, हम राजस्व तिरै छी, एहि रोडके राजस्व हम तिरै छी, खेती नेता हैं हमर पैसा लागत लेकिन हम सुख नहीं भोग पाबै छी। तऽ जनता सचेत कहिया हैत? हम आग्रह करै छी कि हरेक क्षेत्रमे बालेन शाह चाही, हरेक क्षेत्रमे बालेन शाह जैसन आदमी चाही, बस तब देखियौ सुधार होइ छै कि नहि। हरेक के जवान पर बालेन जी, हरेक जखन अगर हमसब सरकार वाला के अगर बात करै छी तऽ सबके मुँहसँ बालेन के जे छै से सबके मुँह पर नाम अबै छै। किया नहि एहिठाम के स्थानीय सरकार बालेन बना सकलखिन? एतेक छोट सिटी जनकपुर धाम छै, 25 नंबर वार्ड मात्र छै, पैघ पैघ सेहो वार्ड नहि छै, लेकिन एहिठाम किया नहि विकास होबऽ सकलै? एहिठाम एहि अवस्था अखन एक रातिके पानिके कारणसँ एहिठाम अवस्था जलमग्न भऽ चुकल छै, पुल चौक डूबि चुकल छै, देवी चौकके हरेक गलीमे पानि छै, मिल्स एरियाके हरेक गलीमे पानि छै। अपने सबके सम्पूर्ण एरियाके जे छै से हमसब अवस्था देखाबऽके प्रयास केलहुँ हेँ। अखन ई जे छै से एक रातिके मात्र अवस्था छै। अखन जे छै से आबऽके पानि बाकी जे देख सकै छी जे ओहुना मौसम खराब छै, पानि पड़बे टा करतै। ई असार अखन आधा मात्र बितलै, लेकिन अखन तक सरकार वाला जे छै विपद व्यवस्थापन के कोनो व्यवस्था नहि केने छथिन। हुनका सबके असार श्रावण चलि जेतै तब विपद व्यवस्थापन के जे छै से ओ सब समिति बनेथिन, बजट अनथिन, अथवा ओ फ्रीजे भऽ कऽ किया नहि चलि जाय। ई अवस्था एक साल के नहि, प्रत्येक वर्ष के छै। हरेक वर्ष जे छै जनकपुर धामवासी जे छै से या दुख भोगै छै। हरेक साल सामान कीन कऽ अबै छै, लेकिन बरसातमे ओ सब ड्यूटीमे रहै छथिन, लेकिन हुनकर सामान जे छै छै से नोकसान भऽ जाइ छै। किया नहि एहिपर सरकार सबके ध्यान आकर्षण होइ छै? किया नहि संघ सरकारके ध्यान? तीन तहके सरकार छै। तऽ हमसब अखन जे छै से ई बनल रहब, अपने सबके एहिठामके अवस्था सब देखबैत रहब। अखनके लेल टीवी टुडे के स्पेशल रिपोर्टसँ विदा लेब। सहकर्मीके संग हम चांदनी, नमस्कार।